बात जे हमसभ बजै छी घरमे से घरे टामे बाजि कऽ रहि रहल छी। नहि इसकुलमे पढ़ाइ भऽ रहल अइ प्रारम्भिक इसकुलमे, नहि कोनो नेता अबैए तकरासँ ठीकसँ गप कऽ पाबै छी मैथिलीमे। बैंकमे जाइ छी तऽ मैथिलीमे नहि बजै छी, हिन्दीमे। टेलीफोनवला यदि कोनो महिला गप करैए फोन परमे कॉल सेंटरसँ, हम तऽ ओकरा मैथिलीए टामे जवाब दै छियै, नहि बुझै छै तऽ बन्द कऽ दै छियै जी। हम कहै छियै जे अहाँ नहि बुझै छी तऽ दुभसिया राखू, ओ अहाँके बुझा देत। हम तऽ गाँव घरक लोक छी, हमरा सबके एहि भाषाके बाद किछु नहि बुझल नहि छै। जहन भारतमे एकर स्थान भेट चुकल छै संवैधानिक रूपसँ, तऽ सब कार्यालयमे एहि भाषाके बुझनिहार लोकके रहक चाही। बहुत बढ़िया। यदि नहि रखने छै तऽ ओ एकर हमर सबके गलती छी। आओर ई जे कार्यक्रम भऽ रहल अइ, एहि कार्यक्रम ई गैर राजनीतिक कार्यक्रम छै। एहिमे जिनका जिनका हमसब अपना ओहिठुनका प्रतिनिधि बना कऽ विभिन्न जगह पठा रहल यऽ ने, हुनको सबसँ हमसब मैथिलीमे गप करी आओर मैथिलीए टाके गप हुनका कहियनि। आओर यदि मैथिलीके लेल ओ काज नहि करथि तऽ हमसब हुनकर बहिष्कार करियनि। एहि चीजके ओ बुझथि जे हम यदि मैथिलीके लेल आब काज नहि करब तऽ ई सब नहि मानता, हमरा सङ्गे कमसँ कम नहि रहता। हमसब ओहि व्यक्तिके चुनी जे केओ एहि बातके उठाबथि, एहिके लऽ कऽ आगू बढ़थि, तिनका सङ्गे हमसब छियनि। एकरा हमसब सबसँ पहिल स्थान दऽ कऽ तकर बादे हुनका वोटके देल लेल विचार करी। तऽ हमर इएह बात अइ जे हुनको एहिनाके घेर कऽ एहिमे लाबी, चाहे ओ जनता दलके होय, चाहे बीजेपीके होय, चाहे कांग्रेसके होय या कोनो भी दलके होय, हुनका सबके एहिमे जोड़ैके चाही। जय मैथिली, जय।